कतऽ लऽ जाइ छी ए हमरा? यौ ने इनारमे सँ पानि कते डोल उगहन उगहैत उगहैत डोल डोल हाँ एते के देलकै या माय कपार पर के पानि। हमरो देलखिन हँ। हँ से तऽ कहै छै जुड़ा ले, नीकसँ जुड़ेबै। एक साल पर जुड़ शीतल आबै छै, एकटा बात कहू तऽ। हाँ। आ मानि लिअ जे साल भरिमे गड़बड़ैये जाइए तब तऽ जुड़ायल नहि हेतै। तऽ जाइ छी कतऽ? पोखरि जाइ छियै। पोखरि पर के अहाँके कपारमे खूब के पानि देब। हाँ। हमरो कपारमे के अहाँके खूब के पानि देब। आ चलू हम ने। अहाँके जुड़ाब, अहाँ हमरा जुड़बै। हाँ। लिअ। जो इहो कते नीकसँ जुड़बै ने अपना आरके। इहो ठीके छै। ए। चलू ने। हाँ। जुगो जुगान्तर तक जुड़बै। जुड़ायल रहबै। आ सातो पुस्ता तक जुड़बै, सात जन्म तक जुड़बै। अपना आरके दुनू परानी छै ने। कथी छियै? दुनू परानी। परानी। चलू यौ रसे रस यौ। चलू ने। रसे रस यौ, रसे रस यौ। देखियौ तऽ जल के जलाशय छियै, कते नीक। एहिमे जे जुड़बै, हाँ, जुड़ल रहबै अपन भरि दिना। आय एतऽ ठड़ाउ ना तऽ गुरु। लाउ ने, अहाँके जुड़ा दै छी। हमरा पहिने जुड़ा, हम अहाँके पहिने जुड़ायब की? ना, हम पहिने जुड़ायब। ए हाँ। नीक लागल? हाँ, सातो जन्म जीवू अहाँ। हाँ। आठो जन्म जीवू, नवो जन्म जीवू। पाँच बेर आब जुड़ा जुड़ा दै छी। हाँ, अहाँ पाँच जुग बेर। जुग जुग जियब तब ने। हमरा जते बेर हम जन्म लेब तते बेर अहाँ हमर घर वाला बन के भेटब। हाँ, घर वाला। ला, 5 बेर जुड़ा तीन देब। बेर भेल ना? तीन तीन बेर। बेर। हे भगवान, हमर साँझ जुड़ायल रहे। हाँ। हमर चार घरवाला बेर। जुड़ायल रहे। आ 5 बेर। हाँ, सबके हिस्सा जुड़ा देली। चलू, अहाँके। अहूँ गाँव जुड़ा दै छी। हमरा जुड़ाबै? हाँ। ठीके छी, लिअ। 1 बेर। हाँ। 2 बेर। हाँ। केहन कनिया चाही से कहियौ ने। कनिया चाही। हाँ। दूधिया कनिया चाही। हाँ। फूल कुमर कनिया चाही। हम अहाँके 5 बेर जुड़ेली, अहाँ हमरा 2 बेर जुड़ेली। अच्छा गप कहै छी ने देखला। हाँ। 2 बेर भेल ना? हाँ। 1 बेर, 3 बेर जुड़ल रहू, जुड़ल रहू। लो एक बेर मिलू ना। हाँ। हैप्पी जुड़ शीतल, हैप्पी जुड़ शीतल। सुनू, क्या बेर भेल ये? 3 बेर। 3 बेर। हाँ। 4 बेर जुड़ल रहू, जुड़ल रहू, जुड़ल रहू। अरे आ बाप रे। 5 बेर जुड़ल रहू, जुड़ल रहू, जुड़ल रहू। भेला? हाँ, एहन जुड़ शीतल कोनो नहीं मनेने होता है। सुनू ना। कि हम दुनू साहेब मनाबै छी। हमरा गोर भगवान लागू ना। हमरा जकाँ स्याय सब के दिया हो। हाँ, गोर लागै छी। जुग जुग जिया, जुग जुग जिया। सब बेर हमरे बहरिया है या। जुग जुग जिया। हाँ, हमरे घर वाला है। घर वाला हेबो कि नहीं हेबो से तऽ बाद में पता चलतो। सुन ना। हाँ। ऐसे जेना छाक नहीं पुरले। हाँ। हमरा विचार से एहि में जे छै ने दुनू प्राणी जुड़ल रहबै जुड़ शीतल में। हाँ। माय के कहि देबै फोन ककरो दिया समाद देबै। माय के कहबै सोहजन के तरकारी भात दालि तरुआ भुजबा बड़ी झोरी करी। एतै सब मंगा लेब। एतै न, ओहिमे से उठबै आ एतै एहिठिना खेबै। खेबै। आ फेर जुड़ि जेबै। हाँ। चलू जुड़ि जाइ छियै। ईंटा के छीट देने आ पबनी के दिन है, केना के ई अंगना घर निपतै से नहीं जान। एको बेर एहि कनिया के आ ओहि छौड़ा के मतलब नहीं है कतऽ गेल है दादी या नहि आइ। गेल है। हाँ, कथी भेल बुआरा? आ तू आता ई तवा गोल कर लेती। हाँ। आ भैया आल के ओ तो पानी में हेलल हो, तल दिखा दे तू। गबुआ, गबुआ, कैला बुआरा? हम जान गेलियो, हम तो देखता। कैला है पानी में हेलल? ले चल तो, चल तो, भैया, चल तो। हाँ, भैया, हाँ, भौजियो हाँ। है। आ भौजियो हो जरे जरे। हाँ, हम देखते हलियो। हाँ। हम ले गायल पाला लगलो तो हम भाग के तेली तल ले तल चल दी। तो बुआरा, बुआ हो बुआ। जुड़ल रहू। हाँ, जुड़ल छी। रहू, जुड़ल रहू। आहा। हाँ, जुड़ल रहू गो। हाँ, जुड़ल रहू, जुड़ल रहू। हाँ, जुड़ाइ छी। ए, सब ठेम पानि चलि गेलै। जुड़ल रहू। अहिना जुड़ल कते रहू। नीक से जुड़ल छी अपना आर के। हमरे सबके तऽ जुड़ शीतल मानै छी देखी की? भैया भौजी के जुड़ शीतल मनबै तो ओतऽ देखै छी। कते जुड़ शीतल छै। ए, देखै छी ना, जुड़ शीतल मनबै तऽ। ए, ए, बैगन कतऽ भैया। से एलै? भगवान, भगवान तरुआ करेला। भगवान हाँ, अरे वाह। शीतल बदमाश करायल, निकला भी बदमाश। दिया बैगन सबका कतऽ से एलै? चल धत ओहि जगह जो निकला भी मैं जल्दी है। दे ओकरा चारि लाख मैं मैं छी मैं गे हाँ हमरा आर का जुड़ शीतल मना रहल छै खाना जो ने ननाया तरुआ खा ले मैं ये गाँव निकलल ही कि ना निकलल ही तू आरा हम तारी जुड़लियै तऽ नहि मन भरलो से पानि में लिहे जुड़ाय ले ए बूढ़ भए गेली अखनी तले जुड़ाइयो ला ने सीखना छी माल ना गई माल ना ओकरा निकलल ही ए कि अभी? बकलल हा नहीं तन बकलल हा बकलल हा ऊ, रे बात लला कहीं देखियौ तऽ ई बोमला बोमले रहि गेलै हमरा आर का केहन जुड़ल छै मैं गे हम दुनू जुड़ से ना। लाठी लाना हमरा लाठी दे चार लाठी दे देखला हम ए सुति रहो सुति रहो दे ना दू लाठी धरते ना पानिमे जुड़ल रहो जुड़ल रहो मैं गे कते नीक लागै छै बाप रे मैं आगे उठबी नहीं उठबी नहीं तोरा की होइ छै रे बोमला अगला कोन दुलती दल ए, मार लगे सुनू ना तू पर है भी कि होलिया हाँ होल भी है होलिया सुनू ना। तू पर है भी तू दे। बीच में चलू हाँ चलो अपना आर का बीच दल दल दू दू लाठी दे ना पकड़ ना देखी बीच में भागल रहे देखी देखी कते बीच में हुलल जाए जाओ हाँ रहो रहो ऊपर है भी कि नहीं है भी है कन्या ऊपर हुआ ना बाप रे हुलिया ए हमरा आर का जुड़ल छै मैं गे हुलिया पान में हुलिया ऊपर है भी कि नहीं देख जुड़ल रहो हम जुड़ल रही हमार कन्या भगवान, हमर घर वाला बाप रे आयल रहे मार बाप मार ना ऊपर रे है बोमला रे कोढ़ी बारे तोरा की होइ छौ रे बाप दनो कयो पोकल देखना चली कि ना तू पर है भी कि नहीं? बकलल हा जी की रे जलन होइ छौ तोरा रे हाँ तू यार का जुड़ जो ना करेजा में धुआं उठै छौ तोरा हमरा दुनू जुड़। साथ लऽ के देखै छै जुड़ शीतल मन अरे तू तू आना तोली तोला हम देखै छियै जुड़ शीतल जुड़ शीतल कहीं ना ऊपर हो ना जुड़ शीतल जुड़ शीतल दे ना दू लाठी अभी दिए ले हम अब पड़ता है जुड़ाबू हैप्पी जुड़ शीतल हैप्पी अभी कि नहीं? गालवार में जुड़ा दै छी दू लाठी दे ना छोर में जुड़ शीतल गे बजे ओ बाप दे दे अरे न्यागे ले पकड़ ले गीत चला ना हम कहलिए कर दे ऊपर हो हम कहलिए खाना ताना न न दे खाना लगा एकरा नहीं ए, तोरी खाना तो लगा पीती पे दे ना लाठी पीती पे ऊपर भेल कोढ़ी बारे टाटी वाला सबटा रात ले, रात पीती छोड़ के आई जुड़ शीतल मन आ जुड़। ओकरो अरे ऊपर भेल है कि ना चल ना हैं? भेल है ऊपर कि ना भेल है आते रात का पराग लगा के ई पोखर में आबै है ले ला हमरा जुड़ै ले बुझाइए कि मैं डंटा से मार मार के जुड़ाबै छी मार मार के जुड़बै छियै पकड़, मार मार के करे ऊपर जा। है बच्चा होय बाप तोरी रे बा टोला पड़ोसा के लोग देखत हेतै कहत हेतै गोल त मार ना पीठी पे एक लाठी दे ना पीठी पे मैं गे हां बाज ना ओए में जुड़े में बड़ा नीक लगे छै कि नहीं बड़ा आते तोरा जुड़ल यौ तैयो ने तोरा घर गेल होय है तू जुड़ ले ना। चल चल घर देखी तो ले घर चल तू तू जो ना हम कतऽ जेबै हम ही जमै राजकाज करबै जाइ छी जाइ छी जाइ भाई छी जान जेबही जाइ कि ना छी जेबही? देखी तो हैं? घर गेल ही कि नहि केहन गेल बढ़िया ले होइ छै ना चल घर अपना आर के दुनू गोड़े के सुख ककरो नीक लगे छै सुख लगे है ककरो नहि पोखर में देखल जाइ छै। पोखर में लगे है नहीं मारी आ, पोखर के। में दे ना दे ना पोखर में लाठी दे पोखर में लगे है ए, तोरी हैं? का दे ना मारे के घर जेतै दे हैं दे दे पीठी पे दे ना पीठी पे दे ना के ओ बाप पोखर में जेतै पोखर में हेलै ला जेतै आन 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 के हम जुड़लियै तऽ एकरा नहि जुड़ेलै हम कहलिए पोखर में पोखर में जुड़ेलै ना पोखर में हम कहलिए मैं हमारा एठना जे छै से चाय टाइम पर न नहि कॉफी न नहि की नहि अगला पहा धाय छलही से कॉफी लगेबो चाय जुड़ाइ छलियै में जुड़ाइ छलियै कॉफी ने छलियै लाठी लगे ई लाठी ले कॉफी ने लाठी लगे तोरा जुड़ल के से पोखर में ले जुड़ाइ ले तोरा जे छै से हमरा आर के नीक देखल नहि गेलो रे नीक है नीक है नीक है नीक है हाँ? नीक है नमस्कार नमस्कार हम सब कोई अपना अपना घर में जुड़ शीतल मनायब अपना अपना बाप मतार से हमरा बकलेलहा बकलेलही जकाँ बेटा पुतोहु जकाँ पोखर में जुड़बा नहीं जायब जी धन्यवाद धन्यवाद नीके गप अमल काकी कहल के नमस्कार दर्शक महानुभाव लोकिन मैथिली कॉमेडी के ज्वार भट्टा आने वाला चंदन मिश्रा चैनल का जो अपने सब सब्सक्राइब लाइक अगर नहीं करना छी तो अपने सब देरी नहीं करू जल्दी सब्सक्राइब करू अपने सबका नया नया वीडियो देखे ले मिलते और इंटरटेनमेंट करे ले मिलते ताहि द्वारा सब्सक्राइब जल्दिए करू धन्यवाद।